में आय कथी बनेले गाय? रोटी। हमर रोटी पसंद नहीं है, हमर रोटी पसंद। भात केला नहीं बनेले गा? भात तू केला नहीं बनेले? आय कोई फुट्टा काल भात बना देली तो रोटी लागी मारे, आई रोटी बना देली तो भात लागी मारे। अब तो मार मुना मार मुना, तोरा से पूछला केला नहीं? आय अखनी हम काम कर जाओ, कथी खा के जाओ? हम बना दे छी, हम बना अखनी तू बनेबे, अखनी तू बनेबे, हमरा काम में लेट नहीं होत। आय वाओ वाओ ले सार के पोती, तोरा कह दै छियै हम, हमरा जे चाही से टाइम पर चाही, आ टाइम से जब फाजिल होतौ तेरे जूता जूता चप्पल खेबै, जूता चप्पल। हाँ तू बुझ ले कथी बना के रखबी? रोटी। रोटी रोटी नहीं, भात। भात भात बुझ गेलियै। हाँ बुझ गेली ना? बुझ गेली। भात। कोई पुटा कुछो नहीं कुछो बात खोज के सब दिन घुम घुमा दे पीटा के मन तो झूठा के 12 गो बहाना बनेने रहे। नहीं रहबे एकरा पर हम, एकरा जरे जम रहू हम डेली मार खाइब जिंदगी भर हमरा थूरत, हम नहीं रहबे। सा टाइम बड़ी भऽ गेलै, रूपचन भैया आबै तक नहि अलै। एकरा वजह से हम सब दिन बात सुनि लैत रहै छी, आ एकरा से पहिनहु चलि जाइ छी तैयो बात सुनि लै छी। सार कथी कर रुकऽ तऽ पड़ी है। हेलो कतऽ बैठल छै? आँय, तऽ कतऽ हम ड्यूटी में चलि जाउ अकेले? मेन आदमी अयबे नहि कैले, हम चलि जाउ? की कहै छै सार पार पीत रहल छलू, अपना बहू के तेहन थुरनाइ थुरलियो जे तकर बाद हमर हाथ शांत भेलो, हाथ चुलचुलाइ छल। सब दिन मारी मारे मारी, एक दिन मरि जैतो तऽ लैत रहिया। हौ कैला सब दिन मारऽ लगैत रहै छ? रे भाई ओकर मुँहे जे देखै छी ने तऽ मन करैत रहैया बढ़िआँ जकाँ पीट पाटि दी, ताहि दुआरे धऽ दै छी दू चारि बेरी, अपना आराम से रह। बुझलियै? पीट लऽ रे, हाँ पीट तोरा नहीं लड़ रहा, नहीं लड़ो, काम पर ध्यान दही बुझलियै? हमर हाथ में छुलछुली होइया तऽ हम दै छी गरमा कऽ। आ तोरा हाथ में चुलचुली होय आ हमरा दिमाग में नहीं चुलचुली होय है। तोरा वजह से अइले हम एक घंटा से झाड़ा फिरे के पोजीशन में बैठल छिया, तब तू नहीं आबै छला। ठीक ठीक चल चल, नहीं कुछ ठेकेदार कुछ बोलतू तो हमरा तो कहि। कथी सीधा बात आ केरा बात? हम चाहे छी साथ ठीका लागल 4 दिन के काम हम 1 दिन में निकाल दी, अबरो टाइम क के। बे पंचमी आवे वाला है, मेला घूमे जाई जनकपुर, सब चीज। आ तू सार जिलेबी लेके काम के घूमे ने चा। चल अब टाइम नहीं तोरा खटवा देबो तकर बाद तोरा पे, आ तोरा नहीं रह, तोरा मेला देखे ला जाए के हो ना? हाँ, विवाह पंचमी एक दिन घूमत हो पहले ना? जाए पड़ती शिक्षा पे नहीं। ओ जनकपुर सार। कम दूर है। कथी जानकी मंदिर के प्रांगण में तू बैठबी से कि ककरो रूमे में जेबे ना? त राइतो बियाह जेबे त चल जेबे ना। हमारे देख केकरा रूम में बियाह पंचमी होती हो कि जानकी मंदिर में होता है? अरे तो सब कोई रूमे वूमे में रहे, तू जाके कोनो रूम में तू रह जेबे। फिर कहीं रूम में ओ जानकी मंदिर जाबे। मंदिरे में डायरेक्ट? हाँ। ठीक है ठीक है, चल चल चल, अखनी ओवरटेक मार दही त जी चल। चलो। चाची कत मार कट जाइबै, भाइयो बाप ले नहीं जेबै, ओकरो सब ला जाइबै तो सब कहते तोरे गलती हो, तू हे मेहमान के बात नहीं करै छी। मर्दाबाद के मार खाइते खाइते देह तेतर भ गेल, मरि जाइबै आ नहीं हमरा ते जेल पड़त। जा कनिया कतरा छै नि महा? ये दीदी कतऽ जाय, मरऽ के अलावा कोनो उपाय हब हमरा? सब दिन मार खाओ, ओइसे बढ़िया मरि कटि जाइब हम। छै मर के दिया गई कतऽ जाही पीठ खिस में? अपनो ठीक से कोनो काम कऽ दियै तैयो जस नहि है, थोड़ देर रहतै दिन राति मरे जाइ छी। आइ हम आइ हम मरे जाइ छी। ये दीदी हमरा छोड़ दियै। हे कनिया हे कनिया मरे छा, झगड़ा कर के बौआ। झगड़ा एक दिन के रहे तब ने, सब दिन थूरैया त मरू ने। कथी भेलै? कथी साहब में झगड़ा होय कनिया एहने होय है। कैलो कैलो मरे छा, कथी भेलै या? ए दीदी वन घर वाला से हम मरे जायब, हमरा ई जीवन नहीं जिया के है। कतबो नीक से मर्दवा के कह धऽ के दियै तो यो दिन राति मारैया। ये ना बता आय, कोनो भी समस्या के समाधान मरनाइ थोड़ी होय है, कथी बात है? ये दीदी कौन समस्या कहू मर्दवा के? कहियो भात दालि बना दै छियै वाइला पिटता है रोटी के रानी बनैले, जब दिन रोटी बना दै छियै तऽ भात के रानी बनैले आ घुम घुमा दै तऽ हम कथी करू? आय है तो उतने रे बात लागी लोग मरतै, उ समस्या तो देली भन्ने। आ तब तू देखिए मारो नहीं खेबा। एक बेरी उपाय करबै ये दीदी, हमरा तऽ कुछो नहीं पूरा या बिना मतलब के सीधे घुम घुमा दैये। आ तब देखियो मर्दबा के कोनो उपाय नहीं रही छै, कोनो उपाय। चलू दीदी चलू घर दिशा जकली हम करबे करबै। रूपचन माँ केहन है? ये काम कर कर जाए साला अर्जुन माँ ओवर टाइम के चक्कर में देह धुइन दे, देह पूरा देह बुझाइए बहुते है सर। तो खिनते कैला खुजी आई छे तू, कतऽ छै गई? भेलो खाइ लाला? चल एलियै? नहि, रस्ते में छियै। खेबै? हाँ। खाना लगा दू। कथी बनेलक? दालि भात आलू कोबी के तरकारी। आँय? रोटी केना नहि बनेलक? रोटी खेबै हम रोटी। रोटियो बनल। ए, रोटियो बनल है। दही दही चूड़ा खेबै हम, दही चूड़ा, दही चूड़ा बना। दहियो चूड़ा है। ये दही चूड़ा है? हाँ, है। हम समोसा खेबै अखनी। बनल है। बनल है समोसा? समोसो बनल है। कुछ होइया? नहीं, ठीक है ठीक है, चल चल खा लेते। कथी खाब? दही चूड़ा, दालि भात, तरकारी, रोटी, समोसा? चल ना, समोसा कर ली, समोसे खेले सर जे कहली सब बना के रखने। अच्छा, कोनो बात नहीं। ओहि तऽ अपन पर सुति रहतै। अरे तोरी के आई जे मोगी बिछा दूगे। अच्छा, नहीं कोनो बात। तो चुनचुनाय लागल गे मोगी, गे गे। कथी? कथी करै छै घरमे? छली घरमे लेटल, कथी करबै? बैठा ता, एते सवेरे तोरा करै छी सुता? नहि छली सुतल। ए, तऽ कहै छी लेटल छली हम। लेटल छली मात्र। गई, ऊपरमे कथी हेतै? ओ। हाँ। राम जी के गाय। राम जी के गाय है? है गाय? राम जी के गाय कथी करी ऊपर में? चरै है घास। हैं? राम जी के गाय चरे है घास? हाय गाय, ऐ सोच के तू पटिया बिछेने छै बहरा में कि मर्दावा के देह पर गिरतै आ मर्दावा छिपा के मर जेतै? नहीं आगे नहीं। चल भाग, तू कतऽ भगै छै? आइ आइ आइ, घर खोल, तोरा रुक यार, देख तोरा मार, तोरा लग तू आ। बाबा ये चोरनी आई है, मार जी है ये चोरनी है, गिर गया गाय हमरा मार जी। ओ बाबा। सार हमरा भैया के सार कहे जरे बिया पंचमी मेला घुमा जाए, आ ई 4 बजे के वजह से आई 1.5 घंटा लेट भऽ गेलै। कतऽ जाइ छलै? तोरे ला। चल चल चल। कतऽ चलना? आ एगो बात, आइ केला लेट भेलो गा? रे भाई, तोरा तऽ बुझले हो कि हमरा हाथ खुजली के बीमारी यऽ, बुझलिए? रातिमे मौगी गेलियो काम कऽ के तऽ बहाना लगेलियो, लेकिन मारऽ नहि पेलियो। कोनो कोनो बहाना से धरानी से बचि गेलू, लेकिन लास्टमे रातिमे सुतऽ कालमे बौआ एगो बहाना मिल गेलो। से बोलू गाय चढ़े है ऊपरमे। हम कहलियै ओ गाय कोनो नीचा से खसतै तऽ हम रही बहरेमे तऽ हमरा देह पर लगत तऽ हम तऽ चिपा के मरि जायब। इएह बहाना मिल गेलो। बात तात पिटान पिटलियो, तात पिटान पिटलियो जे रातिमे पिटली नहि जे डॉक्टरके बजाबऽ पड़लै। डॉक्टरके अखनी तक नहि डॉक्टर पानि चढ़ि गेल, वहीमे हम गुड़िया गेलियो। हौ, ई एते बड़का कथा हमरा नहीं सुनाब। ई बीमारी के ठीक करबा कि सब दिन अपना घरवाली के मारबे करबा? ई बीमारी ठीक होए वाला है। ई बीमारी ठीक होई कब? जब हम अपना घरवाली के दू चार लपड़ मार दिल अंधाधुन ना, ठीक भऽ जाए। देखिए, अखनी काम करबी तऽ ठीके रहती, करनी चलेबी तऽ ठीके रहती, हिलबो नहीं करती। तोर मार दे नहीं तन। हौ, एगो बाबा ला जा, वो पूरा हाथ खुजली, गोर खुजली, देह खुजली सब ठीक कर देतो। आ एना जब मर दे सब दिन दबाई लेखा जे टाइम टाइम पर मारे छह, कहियो चलि जेतौ ऊपर तऽ तूहू चलि जेबा। जेल में? चलि जेबा जेल में, खिचड़ी खाइत रहिया, जन्म कैद जे कऽ देतो तऽ सार जेले में सड़ैत रह। की कऽ देतू बाबा? हाँ चल न, जइए जे काम करी छ ने। हाँ। वही के साइड में। चल तो रोहिया बहू के जीहो ने सिहोला पीट दी छी की। चला। चल चल। एक तो केनुला भूख लगो मर्दबा कते जगह से बुझाया हाथ बथैया, मरी के लिखल है, कैला पानि चढ़ा देलकैया। ओ भगवान, माथा नचैया, कतऽ जाउ, कथी करू? कनिया आइ है, आ डॉक्टर कैले आयल छलै भोरे भोरे? पानि चढ़लै, राइते में अयलै डॉक्टर, भोर में कहाँ, भोर में तऽ जाइ छलै। हाँ, ककरा पानि चढ़लै? हमरा तोहर घर में पानि चढ़बै वाला से हमही छियै। कथी भेलै तोरा से, मन खराब छ? नहीं दीदी, हाँ जे बुद्धि देली कि दालि भात तरकारी बना दियौ, रोटियो बना दियौ, दहियो चूड़ा राखू, समोसा छानि दियौ, कऽ देलियै सब कुछ। राति में सुता गेलै, हमरा पूछलकै, मौगी ऊपरी में कथी है? कहि देली राम जी के गाय चोरी है। वही लागी कत मारे मारलक, बोलू हमरा देह पर गिर पड़त, राम जी के गाय कहू नीचा गिर पड़ता है से कहू। तुहो केहन भकली छ आय, उ जे तारा छलै तऽ कहि दन उ तारे है, तऽ कैले कहि देला राम जी के गाय है? ए दीदी, हम क्या ने गेली मूर्खावा के, हम क्या ने गेली, तत मार मारलक। राति से 10 बोतल पानि चढ़ि गेल, कल के गई आबऽ पड़ती आइ फेरो, एहन जिंदगी से बढ़िया मरि नहि जैती। रूपचन में के बुझाइ छै पागल खाना पठबऽ पड़तै। आ एकटा बात कह तऽ, उ जे कहलकै गाय गिर पड़तै तऽ तू कहैत हम लेके लेबै। ये दीदी, तखनी ओते नहि फुरायल, कहि देलियै। हाँ, पीटते पीटते डॉक्टर अयलै तऽ रुकलै हाथ, डॉक्टर नहि एती तऽ हाथ नहि रुकतै। दाँती लागि गेल रहै, दाँती लागि गेल रहै। हे, आइ दिन के बाद जे कहता कि नहि तऽ कहियो लोकि लेबै, बुझला कि नहि? ये दीदी, बुद्धि भऽ गेल ठेस लगे तऽ बुझ बड़ी आइ दिन से तऽ कहतै कभी मर्दबा हम लोकि लेब, तू सुत आरामसँ। हाँ हाँ, तब मारि नहि खेबह। जाइ छी, हमरो बड्ड काम छै, अस्थिर से मन अस्थिर कर के रह। जाउ जाउ, उतार होइया, बोखार उखार सब लागि गेल, केकरा कहू मन के बात? जाइ छी कनि सुति रह, नहि तऽ कतौ से आयत फेरो गुम गुमा देत। ओ बाबू। गए कतऽ छियै आब? गयो कहैत लाज लगैया, कतऽ छियै? ये मारे के मन करैया तऽ दू चार फट मारि लू धीरे धीरे, 10 बोतल पानि चढ़लै देखबे कैलिया, आ जोर से मारब तऽ मरि जायब। पहिला डेराइ छी अहाँ, अहाँके आब हम नहि मारब। सचो में? सचो में। पहिले हाथ कुलचुलाइ छलै, आब देखो चुलचुलाइ है? नहीं। नहि चुलचुलाइ है। आब अहाँ कुछो बना कऽ देब तऽ हम खा लेब। डेराइ छी कैला अहाँ? तैयो डर से छी, सब आइटम बना कऽ धऽ देने गारा बकुर लगैया। आब गरा बोगोर नहीं लगबऽ के, आ ओते आइटम नहीं बनाबऽ के, आब एक बेर सिंपल दाल भात तरकारी बना लिअ के है। रोटी नहि? तू तोरी के आब रोटी हमरा कैला चाही? उ तऽ उ हाथ चुलचुलाइ छलै तऽ बहाना खोजि खोजि कऽ मारै छलियै अहाँके। एते नीक बहू के मारि मारि के हम मारि देब तऽ हम ककरा बहू बहू कहब? नहि कथी। जाउ घर में जाउ। जाउ ने, पानी लऽ के आउ ने, पानी। पानी? हाँ पानी। कते सुन्दर बहू, एकरा हम धऽ कऽ चोटी अबै छलियै। नहि नहि मारबै, शान्ते रहिए, कहियो नहि उसर बिसर करिए। जाइ छी डायरेक्ट घरे, नहि तनी कोनो ने कोनो बहाना मारि के लेट कहिए दऽ दैत रहियै। हमरा पैसो ताहिमे हिसाब बारी कऽ के लिअ के ह, जनकपुर जाइके ह, घरे तऽ होबे करतै। जाइ छी जल्दी जल्दी। तऽ नियमो है कि ओहि पर एना मुँह कान आँखि सब पारि देने है? यह केकरो तऽ गिर पड़ल, धिया पुता तऽ खेलल ने। जाइ छी धऽ लिअ। ये ये नहीं आओ, नहीं आए। ए देखियो ना कते चिकन नेमो है, मुंह कान बनल है एकरा, जेना बुझाई आदमी के धिया पुता नेमो नहीं बुझाई है के। गई गई गई। हे एके काट के अचार उचार बना ले कनिका खाइ गई फेंक ना गई उन्नी मुन्नी गई फेंक ना नियम है गई फेंक फेंक ये बाबा लग गई चली बाबा लग गई टोना मुना के लिए सी है कि ये टोना वाला घर चल घर चल घर चल घर चल घर चल ये पानी में घर चल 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 सब सब कनेक्शन चोरा के फेंक ये रुक चल खाइ ला लगा दू नहीं खेबे कनी कतू हम रोटी खाब की भात तू आई नहीं खेबे कनी रोटी चाहे भात कुछ नहीं खेबे मर्दा तो रोटी खाबे की भात से हमरा कह दे हमरा पीत नहीं लगा हाथ से बात कर देलियो हम है कर चाय कुछ खो त खो बुझला कि नहीं ओ एकर हाथ चुरा लगले अच्छा बोले नहीं छी मेरा के नहीं है खा खा कथी रोटी खाबी की भात से बोल दे अथी भात भात खा भात भात खाबी तू हाँ भात तोरा बाप के जिम्मेदारी चले हां बाप के रोटी खाए पड़तो रोटी रोटी खाए पड़तो हाँ रोटी खा लेबे काहे रोटी खाबी रोटी खाबी आ भात नहीं खाबी तू रोटी खाबी आ भात नहीं खाबी तू ये कहै छै भात रोटी रोटी भात भात रोटी रोटी भात से कहलु हम से कहलु हम आय तू रोटी भात खेने चल चल गई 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 बाबा बाबा रोटी खाबी भात बोल सब दिन भौजी चिचियाइ छलै आइ भैया के लए चिचियाइ हो रूपचंद भैया हौ औ रूपचंद भैया चल चल दियो आइ रे बा। अरे भाई अरे जल्दी निकल हम मार दे अपने रोटी बना देली त भात खाइ भात बना दे त रोटी रे भाई रे रे वो बाबा ने चले चला ने वो बरगा ये हाथ में धाने करे हाथ देकर तू चुरा लगा रे बाप रे रे रोक ना रे अब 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 भागा न मार दे जता जता जमे तोरा हम निकाल दे छुआई हम यान रुक तू कर फुटा रुक अरे सर रे कते घरी नुकाम रे सर ओकर हाथ थरथराए सर बड़ सबे धाय धाय सुन बाबा चल बाबा कभी वो हमर घर वाली पकड़ लेलके वो हाथ धर लेलके ठीक है ठीक है